एहि लगन के समय में चारू तरफ से जे बाजा बाजत एम्हर से उम्हर से उम्हर से, बुझायत तेना दिमाग कखनो हैंग भऽ गेल, दिमाग कुछ कामे नहि करैया। अहाँ सब बुझिते छी कि हम सजावट के काम सेहो करै छी। एकटा सजावट में एनाहिए गेल रही आ ओहि कोनो चीज के सेटिंग नहि बैठे, दिमाग पर नहि बैठे, आवाज एकदम झरझर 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 बजे पूरा फुल साउंड में। हम कहली थमू थमू थमू, दिमाग नहीं काम कर रहा। पहले पहले जैसे बाजा बंद करू तो बाजा बंद करू, तो संजोग से बाजा लग के ऑपरेटर बैठले नहीं रहे, तो एक आदमी जैसे वॉल्यूम तोलम सब घुमुल के नहीं बंद भेले। हम कहे हे मास्टर मास्टर वॉल्यूम के बंद करू ना मास्टर के, एक आदमी ओहो के घुमा दिल के तैयो नहीं बंद भेले। ओहिमे से एक आदमी कहे हे सरिया के देखियो ना मशीन सब में लाइनो बुझाइया कि नहीं बुझाइया, देखै छी तो वास्तव में कोनो बॉल उल नहीं बड़े, लाइनो नहीं है मशीन में। कहले फेन बजे है केना, तब पछाड़ी से एक आदमी घरबैया कहे यौ ई झरझर जे बजे से दिमाग नहीं लगबै छियै। आ गाँव घर में एना होइ है कि हर एक दोसर पड़ोसिया से किछु तना मनी रहे है, चारि घर हटि हटि के जे दूगो शादी है तो एकर होरन बान्हल रहल ओकरा पड़ोसिया ओहिठाम आ ओकर होरन एकरा पड़ोसिया ओहिठाम। तो ओ व्यक्ति वएह बात कहैया ई जे झरझर बजे है से अपन वाला बजे है, सरिया के देखियो अपना तो मशीनो में लाइन नहीं है, ई होरन एहिठाम है ने, लेकिन ई कंपटीशन में बाज तक तो और से रहल है, ओकरा अहाँ बंदो नहीं करवा सकै छी।